लड़की है, हम मौके पे आए हैं, जानने की कोशिश करते हैं कि आखिर मामला क्या है। सबसे बाबू, आपका नाम क्या है? मनीषा कुमारी। क्या मामला हुआ था बाबू? हाट पे गए थे सब्जी लेने के लिए। कब गए थी? 4 बजे। कब कब डेट? डेट शुक्र का। शुक्र हो गए था। हाँ, क्या मामला बताइए तो। गए थे कपड़ा सब लेने के लिए, सब्जी सब लेके लिए, तब बार बार बोले थे नंबर देने के लिए, नंबर देने तो हम बोले कौन बोला था नंबर देने? वही लड़का। लड़का का नाम याद है? नाम नहीं है। अच्छा बोलिए। तो बहुत सारा गाली गलौज सब दिए लगा। हम बोले तू नंबर क्यों दे, तो मुझे बहुत गाली गलौज, बहुत कुछ कुछ बोलने लगा, बहुत गंदा गंदा गाली दे रहे थे। हम बोले तो बोला था कि तू इस हाट का नंबर नहीं दे, उस हाट को तुझे उठवा लूँगी। तो मैं अपने भाई से आए बोलने के लिए, तो हमारा भाई सब गया तो भाई सब उल्टे मारने लगा। अच्छा, मारने लगा। किस चीज़ से मारा? सरिया रोड सबसे। रोड से। तो उसके बाद अपने मम्मी को भी बोले होंगे, तो मम्मी ने क्या बोला? मम्मी बोला, मम्मी को बोला तो मम्मी गार्जियन को लेके गई थी उसे घर पर, तो सब उल्टे मारने लगा। ऐसे थाना में आवेदन नहीं दिया आप लोग? हाँ, गए थे थाना। थाना क्या बोला? थाना बोला कि यही सब बोला। क्या बोला बोलिए ना। दुनू का मामला दोनों गल के दोनों के मामला सुलझा गया है। थाना में वो भी गए थे, लड़कों भी गए थे वहाँ। दुनू के मामला। क्या नाम है आंटी आपका? सुनीता देवी। हाँ, की मामला भेल छलैया? इएह जे बुच्ची गेल छलै सब्जी लबै लए। कहिया गेल छलैया? शुक्र दिन। तऽ ई एकरा 2-3 बेर 4 बेर नंबर मंगलकै, तऽ ई नंबर नहि देलकै। एकरा लग मोबाइल रहतै तब ने नंबर देतै। तऽ ई कहलकै हम किया देबौ रौ तोरा नंबर, तू हमर के लगमे? आब ओहि लए एकरा दादी नानी माय बहिनके गारि दिअ लगलै, एना कऽ चाट उठा लेलकै मारै लए, जे मारि देबौ एतै पारि देबौ। तऽ ई कहलकै हम एखने बजा कऽ लबै छियौ, एतै रह तू, जाबे एकरा आरके लऽ जाइए। कहलियै यौ यौ अहाँ सुनू, गार्जियनके तऽ कहबै एना किया करै छी। गाड़ी चालुएमे ई दुनू भाय मारि करऽ लगलै हमरा, जाउ तोर संग। ओ कहाँ 5000 लोक आ ई कहाँ 2-3 टा बच्चा, ई मारि करैवला छै? तऽ थानापर गेलहुँ, थानोपर ओ गेल आगू, ओकरा पकड़ि लेलकै तऽ ओ गेलै, हमहूँ गेलहुँ। तऽ ओतऽ कहियै नहि हम केस कऽ देबै, नहि हम केस कऽ केसके नाम के कहैए? हमहीँ कहियै जे हमरा बेटीके छेड़खानी केलक तऽ हम केस कऽ देबै। लेकिन ओसभ कहलकै ओकर हुनकर पप्पा सब जे नहि, दुनू घर आबाद रहू, बेटी धी छियै, चलू जे भऽ गेलै से हम गलती मानै छी। 2-3 चौकी लड़काके लगलै, लड़का गलती मानि लेलकै जे हमरासँ गलती भऽ गेल, हम लड़कीके नहि चिन्है छियै, हमरासँ गलती भऽ गेल। आइ जे आरोप लागै छै कि 2 आदमी उधर से आयल छलियै तऽ ओकरा मारलकै, कतऽ आयल छलै? हमरा आरके कोनो पते नहि यऽ जे आब कतऽ मारि भेलै, कतऽ भेलै। आब दुनिया जान कोइ जे मारि करतै तऽ एही टोल पर फँसौतै, एनुके लोक आरके इसकुल जाइ छै, कतऽ जाइ छै, नहि जाइ छै, तऽ एनुके लोकके फँसौतै। अच्छा, जिला परिषद की मांग करै छी? आब जिला परिषदसँ हम की मांग करबै, जे उचित बुझेतै सएह ने। अभी हम मौजूद है रैयाम में, एक मामला हुआ था परसों, तो यहाँ क्या मामला है आइए थोड़ा इनसे हम जानने की कोशिश करते हैं। सबसे पहले आप अपना नाम बताइए। जी, मेरा मेरा नाम हुआ मोहम्मद नईमुल्ला। हम जो है टीचिंग बच्चे लोग को पढ़ाते हैं, ट्यूशन भी, और मेरा जो है कंप्यूटर क्लास भी चलता है। तो हम बताना ये चाहेंगे जो हम आँख से देखे हैं इस घटना को, तो यहाँ पे मतलब पहली बार ये पहली बार कब की घटना है? ये घटना जो है सो मतलब शनिचर को हुआ था। और ये घटना ये हुआ था, हमको जहाँ तक जानकारी मिला कि वो हटिया जो लगता है ना वहाँ पे, तो शायद ये कोई बच्चे लोग जो है लड़की वाला मामला था, छेड़छाड़ वाला, तो शायद उधर वाले आदमी को एक लड़का था उसको शायद मतलब मारा। तो उधर से 10 आदमी आया, 10 लड़का आया। कौन मारा? मारा एक इधरे इधरे मतलब हटिए के तरफ का एक लड़का, उनका नाम हमको नहीं पता है मतलब, तो वो मारा। तो उधर से 10 आदमी आया, तो वो लोग लड़ाई करने के लिए आया, तो ये लोग भी मतलब मारा, तो भाग भाग गया वो लोग। तो वहाँ पे वहीं तक मतलब मामला सीमित था। उसके बाद क्या हुआ कि दोबारा जो है यानी मतलब उसके कल होके वो लोग जो है दुसाद सब जो है यानी करीब मतलब उस लोग का बहुत सारा जाति उसमें शामिल था, दुसाद भी था और केवट भी था, संख्या जो है मतलब सभी जाति के लोग थे। और हिंदू मुस्लिम वाला अगर बगल यानी उन लोग का मूड यही था कि अगर कोई मुसलमान अगर कुछ बोलता है तो हम उसके साथ मार करें, और बहुत सारा जाति उसके साथ था, उसके साथ शामिल था। लेकिन यहाँ पे मुसलमानों ने कुछ अच्छा कला दिखाया अपना कि बेचारा कुछ नहीं बोला, क्योंकि मामला थोड़ा सा गंभीर था, लड़की वाला मामला था, तो वो मामला हो गया, वहीं तक सीमित हो गया। पुलिस वाला जो है 112 जो है आजकल चल गया है, तो वो 112 वाला आया, तो 112 वाला आया तो जो बेचारा जो मतलब किया था कांड उसको पकड़ के चला गया। तो मामला शायद उसको पकड़ के ले गया था ना? जी जी, पकड़ के उसको ले गया। तो शायद उनको जो है 10,000 रुपया उनको उनको उससे पैसा लिया थाना वाला, जहाँ तक हमको जानकारी मिला है वो 10,000 रुपया लिया। उसके अलावा उसको 10 डंडा भी मारा दोनों को, तो वहीं पे मामला मतलब क्लियर हो गया था। अच्छा, थाना में बड़ा बाबू लिए हैं या दूसरा कोई लिए? देखिए, हम थाने तो नहीं गए थे, लेकिन हमको जहाँ तक जानकारी मिला कि किसी के द्वारा, जो आदमी लोगों के द्वारा वो ऐसा मतलब मामला पता चला है कि उनके द्वारा पैसा लिया गया थाना के द्वारा। पैसा किस लिए लिया? अब पैसा नहीं मालूम, अब क्या उसके बीच में निजी मामला है उसका क्या है, वो आंतरिक मामला है, इसके बारे में हम कुछ नहीं कहेंगे। उनको थाना का मामला है और जो पैसा दिएंगे उनका मामला है क्या। और पहली बात हम ये बोलना चाहेंगे कि आज जो घटना घटा है वो मामला तो हो गया क्लियर वहीं पे, मतलब थाना के द्वारा प्रशासन के द्वारा क्लियर कर दिया। लेकिन आज क्या हुआ, 2 आदमी गया था यहाँ से, मुसलमान जो बंदा था बेचारा कोई काम के लिए गया हुआ था, उनको जो है पकड़ के तोड़ दिया, यानी बहुत मार मारा उसको। कौन मारा है? कौन मारा है उसका क्या, उसी पासवान टोली का कोई 2 लड़का 3 लड़का है, उसको मारा है बेचारा को। तो नाम याद है उनका? नाम हम नहीं गए थे, हमारे यानी इलाके का लड़का जिसको मारा था ना वो बताया। नाम जिनको मारा उनका क्या नाम है? जिनको शेरा है और पिंटू नाम का मतलब लड़का है। लेकिन हम बताना ये चाहेंगे कि देखिए अगर इस तरह का अगर वो लोग आते हैं पासवान वो लोग 200 संख्या में, तो ये कभी भी न कभी जो है मतलब मामला गंभीर हो सकता है, यानी हिंदू मुस्लिम वाला मामला भी आगे चल के हो सकता है। इसीलिए हम आप लोग से भी चाहेंगे, सोशल मीडिया का आजकल ज़माना है तो आप लोग इसको फैलाइए। और जो झंझारपुर भेरवा स्थान जो थाना है उनसे भी हम रिक्वेस्ट करेंगे, यानी अनुरोध करेंगे कि इस पर कार्रवाई की जाए, नहीं तो ये मामला जो है सो मतलब गंभीर होता जाएगा और कहीं ना कहीं हिंदू मुस्लिम दंगा का मतलब दंगा हो सकता है। क्योंकि अगर आप लोग आते हो बहुत सारा गुट अगर शामिल होके तो ये लोग भी बर्दाश्त करेगा नहीं, क्योंकि आजकल पते होगा आज के हिंदू मुसलमान ऐसे ही हर जगह मार हो रहा है। तो ऐसा हम थाने से रिक्वेस्ट करते हैं, यानी प्रशासन से, कि ये मामला को यहीं पे सलटाया जाए और आप लोग को आए, आपकी टीम के द्वारा आए यहाँ और मामला को यहाँ पे सुने, मतलब समझा जाए और इन दोनों को समझाया जाए ताकि ये मामला आगे नहीं बढ़े। हम यही मतलब उम्मीद करेंगे प्रशासन से और आप लोगों से जो भी सोशल मीडिया। क्या क्या प्रशासन देखिए आप? अभी जो यानी 2 लड़के को मारा है, अभी जो 2 लड़के को मारा है तो यानी उन लोगों ने इन्फॉर्म किया थाने पे, तो वो प्रशासन आई थी और कुछ यहाँ पे इन्विटेशन किए और गए। अच्छा, कल उस दिन मामला हुआ तो आप लोग बोल रहे पैसा लिया था, कहाँ तक सही है? पैसा शायद थाना पे लिया गया है, यानी 10,000 रुपया और 10 डंडा उंडा भी मारा है, 2 यानी 2 छिड़खानी किया था उस दिन वाली बात है उन लोगों को। अभी थाना आए थे, थाना क्या आश्वासन दिया आपको? बोला है थाना की यानी कार्रवाई की जाएगी अभी अच्छे से स्ट्रिक्ट। आप लोग से कुछ लिख हम नहीं मांगा है क्या? हाँ, आवेदन बोले हैं देने के लिए, और मेरे है वो चाचा और भाई सब वो लोग देंगे आवेदन। तो क्या थाना प्रशासन अब क्या चाहते हैं? वही चाहते हैं कि यानी ये सब मामला नहीं होना चाहिए, ये सब आपसी विवाद ये सब गलत है ना, सब गांव के ही हैं। वो एक, अगर वो इधर आएगा तो हम लोग मारेंगे, वो मेरा बंदा उधर जाएगा तो वो लोग मारेगा, तो ये गलत है ना। यही चाहेंगे कि यानी एक्शन लिया जाए कड़ी से कड़ी। और ई हमरा जे पता लागल है ने, लड़की दूटा गेल रहे शुक्रवार के हाट पर, तो अगिला हटिया छेड़खानी केने रहे, पजरा में बिट्ठू काटि लेने रहे, तो उ नहि बतेलकै अपना गार्जियनके। शुक्रवार के जे गेलै ने तऽ कहलकै नंबर दे, तऽ कहलकै नंबर हम किया देबौ तोरा, नंबर नहि देबौ। तऽ कहलकै नंबर नहि देबा तऽ अगिला हटिया हम उठा लेबौ तोरा। तऽ ओ लड़की एलै अपना गार्जियनके कहलकै जे एना एना बात हमरा कहलक हन। तऽ ओकर मम्मी आ ओकर छोटका भाय एगो दूगो गेलै ओतऽ जे लड़काके गार्जियनके कहिए। ओतऽ जाइते मातर ओ सब अहाँके मारिपीट करऽ लगलै, मारिपीट करऽ लगलै, से वीडियो छै, वीडियो अहाँके देब। मारिपीट करऽ लगलै ओतऽ अहाँके एकटा से मारि हैत तऽ 50 जुटि जायत। ओतऽ ओकरा 2-4 आदमी छलै तकरा सबके मारि लागि गेलै, तऽ ईसब घर चलि अयलै। ताले पुलिसके गाड़ी अयलै 112, तऽ सुबहमे बुझारैत राखल गेलै ग्राम पंचायतमे। तऽ ईसब कहलकै हम अहाँके गणेश स्थानमे नहि जायब बुझारैतमे। तऽ मुखिया सरपञ्च जाके कहलकै जे अहाँ ग्राम कचहरीमे चलू, तऽ ग्रामो कचहरीमे नहि गेलै। तऽ कहलकै कोठिया चलू, कोठिया अहाँके कोठियो नहि ओसब पहुँचलै। एम्हुरका आदमी कोठिया पहुँच गेलै, ईसब अहाँके बुझारैतमे कोठिया नहि गेलै। तऽ फेर ओतऽसँ फोन भेलै जे अहाँ लड़की आरके लऽ के एतऽ मदरसा चौकपर जे एतऽ कागज बना देतै, आइन्दा एना नहि हेतै। तऽ हम ऑटो ड्राइवर छी, हमरे गाड़ीमे लड़की सब रहै। तऽ लड़की आरके लऽ के एतऽ एलियै तऽ देखलियै बहुत सारे आदमी रहै, मुसलमानो बस्तीके रहै, हिन्दुओ बस्तीके रहै। तऽ ओतऽ कहलकै जे देखियौ जे दोषी छै ओकरा घरसँ बजाउ आ पंचायत करू, जे ओकर गलती हेतै तऽ लड़की द्वारा 10 चक्कर मारल जाय, 10 थापड़, या सब समाज जे कहै से ओकरा दण्ड देल जाय। माने अहाँके एहि बातके हेतै बहुत विस्तार रूप भऽ गेलै। नहि निकलै लड़का ओ दुनू, तऽ 112 फेर अयलै। 112 अयलै तऽ ओ दुनू लड़काके बजाके गाड़ीमे बैठाके लऽ गेलै थानापर। थानापर गेला बाद बड़ा बाबू समझेलकै जे केस मुकदमामे नहीं जाइए, दोनों घर आबाद रहिएगा, आपस में समझौता कर लीजिए। तो लड़का के बुलायल गेलै। लड़का कहलकै इस तरह का कांड क्यों करता है? तो हम नहीं सर, हम नहीं। लेकिन लड़की तो सामने बोल रही थी जो नहीं यही लड़का है। दो लड़का था तो उसमें एक का नाम बोला जो यही लड़का है। तो उसके दो चार डंडा लगाया जो इस तरह का काहे काम करता है, किसी को माँ बहन को काहे छेड़ता है। बस इतना बात। अहाँके अपन नाम की भेल? अशोक पासवान।